एहि लॉकडाउनमे लागै छै बियाह शादी नहि हेतै। नहि कोइ बुझै छै, नहि कोइ कहै छै किछो, नहि कतहुसँ बरतोहार आबै छै। जाइ छियै आइ खोलि कऽ अपने काकाके कहबै की करै छै काका, करि देतै तऽ करि देतै, नहि तऽ जे मोनमे छै से तऽ करबे करतै। बड्ड बुझै छै काका हमर। काका हौ। हँ हँ हँ, कहि बौआ। गोर लागै छी। कहलियै एहिना रहबै। हँ, की भेलो से? आँय? की भेलो से? ई लॉकडाउन भए गेलै तकर मतलब बियाह शादी हमर नहि हेतै? कतौ जाकऽ खोजबह, ई खैनी लगबै छह, हँ, घरमे माय असगरे काम करैत रहै छै। अच्छा ठीक छै, तू टेंशन नहि ले। ई लॉकडाउन में अखनी बियाह शादी कतऽ जेबै? आब देखै नहि छी, सब सब कुछ बंद छै। हम ने बैसाख बीतल जाइ छै, हमरा बैसाखे में बियाह होना चाही। आइ 30 तऽ भए गेलै, काल्हे तक छै, आइ करि दे हमर बियाह। हे भगवान, बियाह करि देबौ, रुक ने कनी, लॉकडाउन खत्म हुअ दे। एबरी तब साउनो भादो में बियाह हेतै। हँ हँ, साउनो भादो में बियाह होइ छै। बैंड पार्टी करि के लए जेबै, कनी धूमधाम से बियाह करबै। ई चुपे चाप बियाह शादी हेतै। लॉकडाउन में हम धूमधाम से बियाह नहि जाइ छियै करै लए। हे बियाह करि देबो तऽ करि दे, नहि तऽ हम जाइ छियै, आइ हम बियाह करि कऽ आनबै। ओ ओना कथी कथी, बैठ ने, बैठ ने, बैठ ने, भए जेतै बौआ, बियाह भए जेतै, चिंता नहि कर। ई साउनो भादो तक जेबही तऽ बियाह शादी हेतै। ताहि दुआरे लॉकडाउन में नहि जो, पुलिस तुलिस देखतौ तऽ आओर मारतौ। बुझै नहि छी तू बात? हम से सब नहि बुझै छी। हम बियाह करबै तऽ करबै तऽ करबै, आइ हम बियाह करबै। जो तेरा जहाँ मन होइ छै सएह कर। हम कथी करबौ तऽ? कथी लए पुछलियै ला हमरा? नहि पूछ हमरा से कुछो। कही ककरो तऽ एको रत्ती नहि वैल्यूशन रहै छै। बूढ़ सूढ़ लोकके कोइ विचार नहि करै छै। आ बियाह शादी ई लॉकडाउनमे बियाह हेतै? लॉकडाउनमे कतऽ बियाह करबै हम? कतऽ लए जेबै हम? जेबै लड़की खोजै लए, कतऽ हम बियाह शादी करब? पुलिसो मारतै। कहै छियै जे रुकि जो, ई साओनो भादोमे बियाह हेतै, धूमधामसँ बियाह करबै, तैयो नहि मानै छै छौड़ा। तऽ आब करै लए गेलै तऽ अपन करतै, अपन जे मन हेतै से करतै। कोनो गार्जियनके वैल्यूशने नहि छै। हमरो रहैके हेतै तऽ रहबै, नहि तऽ हमहूँ चलि जाइत रहबै। बियाह तऽ भइए गेल अपना आरके, बुझलियै ने गप? आब तऽ कोनो हौ टेंशने बिना नहि छै। हौ। की भेलै? रौद लगै छै, थाकि गेलियै हौ लए कऽ हौ। चलऽ ने आब कनिए दूरा कनिए घर दूर रहलै लए तऽ। कऽ ई जान तऽ पकड़ल सब चीज तऽ कतऽ ये घर अहाँके? अही बगलमे छै घर। सुना कहै बहुते छियौ। दूर ये ने, बाप रे, चलै चलै तऽ गर्मी से हालत खराब की भए गेल करबै छै। लॉकडाउनमे? लॉकडाउन छै ने, एक तऽ लॉकडाउनमे बियाह केलियै यऽ। के कहलक लॉकडाउन में बियाह करे ला? इएह सताबै ला? हौ सुनऽ तऽ, लॉकडाउनमे तऽ तू बियाह करि लेलह, बहुत बढ़िआँ, लेकिन हमर बहिनके जे दुख देबह तऽ फटला जूता लगा ससारि। पूरा दुनियामे अखन दुख छै, बुझल ने गप? दुख छै। चलू ने, कतौ बैठे छियै ठंडा में, बाप रे बाप। एको राति जे गड़बड़ करलक, घर लए जाकऽ धरफड़ा के बियाह एक कर लेलक कथी लिए एते मंदिरे मे। बाजैए? एक तऽ ओहिना टेंशन छै, बुझलियै ने टेंशन गप? हमरा होइ छै लॉकडाउन मे हमरा करलक। कुछो नहि, हमरा तऽ टेंशन भए छै, चलै चलै हमर टांग दुखा रहल छै से। आब घर घर मे के एबै? कथी लए से कोरा में एबै अखनी? हमरा लए ने कोरा मे ओ टांग हाथ दुखा गेल हँ छै। ओकरे लिए। हे, एहि कता आबू तू, एहि कता रह, एकरा खड़ा रह, एहि कता चल चुपचाप। आरे तोरी के, हमरा कोरा में लेबै, हमर भाई के नहि लेबै? कथी छियै यौ? अखनी से हेपै छै हमर भाई के? तऽ हेफै छियै? तऽ की करै छियै? तऽ अखनी हमरा की करे कोरा में आबू? ओकरा लिए ने कोरा में। ओकरा कथी लेबै कोरा? हमरा कथी लेबै, लए लेबै केकरा कोरा लेबै में? हौ? ओ हमर भाई नहि छियै? हमरा तऽ छोट चश्मा छै ने। देखबै छ, लैंग लैंग जे करले बात तोर खोल फोड़ि देबौ। चल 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 चल। जे ऐसा नहि बस तू हो। बियाह तऽ नहि, हमरा दिमाग जा, खराब सएह कर बाजल गिरे दे। छै। एक तऽ ई अपना आब आरके तऽ पूछि बियाह कऽ के बियाह बुझलियै ने करना गप। छौ कि नहि? अहाँके पूछि तऽ कऽ खाली करना बियाह छौ। बियाह के रटा, हमरा तऽ लगै छै घर घर के रटा लागल छै। बाप रे, कोन आदमी से बियाह पूछि कर कऽ बियाह बियाह के लिए करना तऽ छौ घर कि छेबे ने घर मोटा केलै। लोक से नहि पूछि कऽ घर करना छौ, कहिया की एतै करतौ, यौ? नहि करतौ। चलै चलै 5 घंटा भए गेलै, घर एतै तऽ एतै कहिया? के कहलक अहाँके लॉकडाउन में बियाह करै ला? मान मत दही को। हम अपने टा मन से बियाह यहाँ केलियै। लगा के फांसी लटका दी। अहीं ने हमरा उकसेलियै, कर लै छियै, कर चलो लै ना छियै, जल्दी। चलो ना, खुशी हेतै। चलो हम ना। जाइते छी, तहूँ चलो ना। यो वाह। कहू ने। अपना आरके तऽ बियाह यो कए ला ला कने लेलियै। हो। हँ, बुझलियै गप? 150 बार अहाँ कहि देलियै, बियाह तऽ पकड़ा भइए नहीं हो। गेलै। देखियौ तऽ केना केना करियौ। तोरा की भेल छौ? तोरा तोरा मिर्गी चढ़ल छौ? हमरा गर्मी से तऽ हमरा देखिए रौद हालत लगै खराब छै। रौद लागै छै, हमरा ई की हमरा लागै छै? भए हमरा गेलै। लागै छै। बियाह करली तोरो के दूटा परेशान होइ छै हम। हे भगवान। लोकना काम छै तऽ जेतै ने लोकना ई। एकटा गाड़ियो हमरा बेटा कोन खंता। लॉकडाउन छै तऽ लॉकडाउन में गाड़ी चलै छै ई कहू तऽ? चुपू, साइकिल हेतै तऽ साइकिल लए के नहि आबै ला? मोटरसाइकिल चलै छै। कोन छोड़ा। देखबै एक तऽ एहन स्थिति में बियाह केलियै, तब ऊपर से साइकिल लए के यौ। फर्स्ट टाइम कोई कनिया के एना के चला के लए जेतै तऽ अपन घर छै। हँ, तैं लए के तऽ अपन बियाह के नाम रहतै लॉकडाउन। हँ, भूख लॉकडाउन, लॉकडाउन। अपना अपना धियो पुतो के नाम रहतै लॉकडाउन। ठीक बजल खसुआ, एहने नाम पूछे सब पूछ, देखिए एहने हमरा नाम भूखा सोचे छै। पियासा- मार ने एकरा, जैसा बोले छै मार न। हमरा अपन भूख पियास ढोढ़ी ल बगा लगे। सुनू ने। घड़ी बगा। सुनू ने। तोरा अहूँ देखाइ छौ। अहूँके लागी सोच के राखि देने छी, बुझलियै ने गप? कहते हमरो कर देबै ने लॉकडाउन में? नहि नहि, अहाँके जे भगना हाथ ने, ओकर नामे राखबै लॉकडाउन। तोरा घर के भाई रे, सुन न, घर के अता पता नहीं छै, आ बेटी बेटा के नाम राख मन तऽ कहै छै धुसी एकरा हम। अखनी ना दू अखनी बियाहे भेलो। चलि एलियै, इएह घर छै, देखियौ तऽ। यहाँ छियै गो बाबू गो, तो दौड़ नहीं किया ये, दौड़ू नहीं यो, बाप रे दौड़बै बाप। कथी ला घर में लग बाप रे बाप। मार देलकै गो। लिए बाप रे, एते गर्मी से हालत ओए खराब भए सारे गेलै। नहीं, दू दूटा मोटरसाइकिल लगल छै, नहि लए के नहि भेलो आबल। पेट्रोल नहि छै। पेट्रोल नहि छै। ओ काका के छियै। काका के छियै, फका के छियै। दिमाग खराब कर देलकै, थाकि गेलियो। एक लोटा पानि कह देल पहिले हमरा। पियास से मरल करै छियै। घरो देखै छियै गौ लगाइए देने छै। बाबू गौ, थाकि गेल। मै गे! मै! मै गे! बैठ न दैया, बैठ न तहूँ गे। मै! सब करै छियौ। गौ। तू एके देखै नहि छी बियाह करके एलियै? देखै तऽ छियौ। खोल न घर, खोल न। कथी लए घर खोलबै रे? अपन आवाज बुझबै तोहर तब ने घर खोलबै। पहिले घर खोलि देबै? टोपी देखै छौ मारे, कनियो छौ रे। छै ने कनिया तऽ बियाह करै छै तऽ बिना कनिया के बियाह होइ छै? कनिया रहै छै तब ने बियाह होइ छै। बियाह कर ले ककरो के, हम जान मारलक हमर। आ ई के छौ रे? एना ई जान कहियो जान मारलै? ई के आबै छै छौ ने बेगवला रे? बियन लए के नहि आबै छै लोकना, सास छै हमर, सास। सास छौ ने? चुप घर चाप। खोल न हमरा। घर भूख खोलबा। लागि गेलै यार। अरे हमरा शौक से पहिले कहि दे मैया के पानि देलिया के। अरे हमरा शौक सेहनता नहि रहै पुतोह के परिछै के या सबके देखै के। शौक सेहनता कतऽ से रहतौ? लॉकडाउन रहै तऽ शौक सेहनता कतऽ से पूरा कर? एते दिन से कहै छलियै ने हमर बियाह कर, बियाह कर, फागुनो बिता देलै। हल्ला करभी कि कभी घर खोले लए जेबै? घर तऽ हम नहि खोलबो। जाय ना तू हमर शौक सेहनता के परिचय अरछै के पुतोह के सब सेहनता तू हमरा ई आगि लगा देली, हमरा सब चीज भोगन कए देली, तहिना तू घुरि के चलि जाइत। खोल न घर गे। ए, नहि खोलबै रे, तू घुरि के जो। अभी ना जो घर हम तोड़ि दै छियै। तोड़ी देख। तोड़ि देबऽ तोही बना देबऽ, फेर तोड़ि देबऽ, तोड़ि देबऽ, रहै के दे हमरा। अपने एगो गेटो खुलल करै छै। काका हौ। अखनी बड़ बरियाती जाइ खोल न घर हौ। कथी रे, तोरा की कहने रहियो? तू जाइत तोरा पुछली तऽ की कहली? तोरा कहलियै हमरा बियाह करके बा। कहलियो ने हम तोरा जखनी नहि कर देबो बियाह। तू थाकि गेल छी, बैठ। आँय? कहलियो ने तोरा। ओकरा के पहिले फरियाबऽ दे आ नहि फरिया भादो में तऽ बियाह भागि दे देबै। तऽ ये कर देबो धूमधाम से, तऽ तू कथी लए बियाह करके ली? साल भादो में नरिया छै हमरा आरके बियाह करबा। नरिया के बात नहि छै। नहियो सब बेतर भए गेलही रे, नहियो सब। हमरे के कोनो शौक सेहनता नहि रहै? कहलियो ने धूमधाम से बियाह करब बैंड बाजी लगा के। कहना रहियै कि एकरा बियाह में डीजे बाजा करबै। उ सब कुछ के खत्म कर देलकै। टेंट बुढ़िया लगेबै। जबरदस्ती से नाचे हाँ, ने बजे टेंट लगेबै, डीजे लगेबै, फागुन महीना कतऽ गेल रही? 7 टा कहै छलियै मिष्ठान करबै, खस्सी काटबै 4 टा। घर खोले के नहि छै ओने भागनी। वैरायटी वैरायटी करै छै। अगे गर्मियो लागलै कनिया का गे। कनिया के गर्मियो लगलै? तोरा गर्मी झाड़ि देबौ, कनिया के गर्मी तोरा पर झाड़ि देबौ। बहुते गर्मी छै, झाड़ि देबही तऽ कनि नीके रहतै। पुछलक तऽ हम ककरा पूछि के बियाह ओहिना करली? कहली, ओहिना कहै छै। हमरा काका के हम नहि कहलियो जे हम जेबो बियाह करबै ला। अरे तू तोरा कहलियो ने बियाह नहि कर देबो अखनी। लॉकडाउन खोलऽ दे तब अखनी करबो। कते खुशी से हम दौड़ी लागे पर छै ले तू घर क्या कर लाई तू पुतौ के। अगे लॉकडाउन में शॉर्टकट कर ने गे। तोहर शॉर्टकट कथी बियाह लए के दौड़ी कोनो लागै? मतलब नहि छै। तोहर बियाह ई बियाह नहि भेलै। जो जतऽ से बियाह करके ली ततऽ जा जो। जो जतऽ केलही ततऽ जो। हाँ, जो। की कहै छौ? हे चुप न हौ, की हम कहै कुछ छौ? में के चीज फटीचर के बजे जो फटीचर नहीं रे के गण चीज लगुआ फटीचर? छै, गण लगुआ पछुआ। उ तऽ कनिया बुझलियो, कनिया छियो। ई के जो दहेज में आयल छै? लोकना नहि आबै छै? ई ससुर देने जो दहेज में यहाँ। लोकना नहि आबै छै? हाँ, कनिया मोटरसाइकिल। ई चौ लोकनिया। मोटरसाइकिल कहाँ छौ? हाँ। हैं रे? मोटरसाइकिल आगू पाछू। मोटरसाइकिल एतै ने पाछू से लॉकडाउन जहिया छै। एतै मोटरसाइकिल तहिया आबिये, ओहिसे पहिने नहि हेतौ। ये ने ये सौंसे गाम जगह लड़ते एलै। ये देखियो छुतहर के केना केना एलै छुतहर। नाम बदनाम करली ने तू। नाक जो, कटिया देलकै बाप। हमरा तोरा से मतलब नहीं। सब फाट में दिया नहीं, नाक कटिया देलकै। चल निकल एकरा घर से। देखै छी नाक सौंसे छै। नाक कटा देलकै नाक। नाक देखै कटेली छी जे सौंसे छौ। ऊपर से खसबै आसमान से। बता भए गेलै, बता भए गेलै। कहै छै नाक कटा, नाक देखै छै खोल सौंसे। ने के, खोल ना। नहि खोलबै। उ फटीचर के कहि चुपचाप रहिले, बड बजै छौ। दहेज में जे आयल छौ से बड बजै छौ। ए, तखनी तो कहना जाइ छै, तू बड बजै छौ। बजबै ने तऽ आखिर में भतीजा छी तऽ नहि बजबै? अगर टांगो एगो करिए कम से कम गोरो लागले तऽ गे। टांग कटि नहि, तऽ हमर टांग टूटल छै रे। एते बकवास नहि हेतै। हमर टांग एते नहि हेतै। चलू होटल लए चलू हमरा सबके, चलू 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 होटल चलू। आ चल बाप रे निकल बाप। एहिठाम से, चल। एके पैसो दे ने कनी जे कहै छै होटल में। बियाह केली बजल खतम गोर लगाइ देलको। जो ने ओने चाटिया, ओने खैया, ओने रहिया। जो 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 निकल हमरा सामने तू से निकल। बेजतिया के घर में के चलि बिन गेल। बापे के बेटी छै रे। चल, नहि रहबै। ई पता नहीं तोरे बाप के बेटा कारण हमे की करलियौ गे? तू यहाँ देखै छी बियाह कर, बियाह कर, बस। तू आउ चल बियाह करे ला हमर नाम तो लगे। यार देखे ए दुनू भाय बहिन में कथी ले झगड़ा करै छै? हमरा तऽ हमरा कहै छै तोरे चलते बियाह यो करे बियाह करे। जब अहाँके लड़के गौगा दे तऽ किया करलियै बियाह हमरा साथे? अहाँ हाँ? ले या। देखू ने केना केना चलै छै। चल ओए, चल चल। खोल, रुको ना हो। ए, नहि रहबै भाइ, बहुते सुनि लेलियै हम। एते घरानी से लॉकडाउन में बियाह के लिए तकरो चाहे जगह ना लागत चलि। बजर खसो ई बियाह के, आगि लागो ई बियाह के, बजर खसो मुड़ी। मचरवा कत कहाँ से बियाह कर लेलकै मारे एक थप्पड़ लगा फटा के दांती लगा दी, एक कई थप्पड़ में कथी ला कला कलम करे से दिखाता है ना तोरा चलते नाच और तीन घंटा समझौता ना बैठ कथी छियै बैठल छियै हमसब की छियै हाँ कथी छियै गाय गोरु छियै बाहर बैठल छियै लाज नहि लागे अहाँके कनि विचार नहि यऽ है तऽ तीन तीन घंटा पाँच पाँच घंटा चिल्लाइ छियै हाँ तीन घंटा घर चलाइ बैठलियै तोरे प्यार के छै तोरे की प्यार क्या के करियै? हम पहिल के लगे जाय अरे बा अपन गलती के तऽ तोरा माफ ये खोल ना गे रे नहि खोलबो के बार बुझली कोन गाम में केलही कतऽ केलही उ कतऽ कतऽ रहे कोरोना वायरस लगल छै पालिका नहि कहै छै पालिका मे के के लगते कोरोना मरि जेतै कोरोना वायरस ढुकल छै की ढुकल छै बुझली अच्छा बात आबे बोले तू जब तो जमाना तो चल सुनो ने कहै छ हां तोरा गाम में उ कोन उ अरोना कर कथी कहै देखी छै देखी देखी कोरोना आ नहीं बदल कोरोना भगवान। कोरोना बीमारी लागल रहे। नहीं हो नहीं लागल रहे गे ए, भागे मत जा अहीं के माय के कोरोना लागल त अहीं के कोरोना रही के परिवार के कोरोना लागल त बुझलियै हमरा गेट पर से भगै छै ने बुढ़िया तोरा घर में कहियो लक्ष्मी बास नहीं करतौ गुजर खसलिया बुढ़िया ले जाइ छियै राख अपन बेटा के नहीं, चल नहीं, चल भाई चल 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 लगे सुनो नहीं है ये ये सुनो नहीं है ए चल सुनो नहीं है सुनो नहीं है तोरे प्याके ई सब भेलै बुझली ने तोरे प्याके भेलै है अरे हाँ ये लक्ष्मी के की कहै छै घर से निकाल देलियै। लक्ष्मी वाला छौड़ा रे ये ये लक्ष्मी सबके का- घर में सड़ा के नाश करती रे रो बुझली ने? आदमी के देख के लक्ष्मी कम आ राक्षसनी बेसी नजर आबै छलो की की कहलको माय के एकर दिलाज होइ छौ तोरे और कारण कहलकै कहलियै बियाह के कारण से नहि भेलै तोहर कारण से भेलो ये लक्ष्मी के घर से एक पकड़ा बात देलियै कह देबौ, कोन हमरो गाम के बियाह के करने रहे, रहियै ने। कोरोना वायरस ओकरा ढुकल रहे की कथी करते सौंसे गाम सौंसे अंगना परिवार हम सर आबितियै हाँ तो तहु नहीं खोल बुझली का हाँ, नहीं हमहू खोल। एतऽ या अनशन में बैठ रहलियै हाँ, बैठ हमहू रहल जगह छियै। पकड़ा नहीं निकलत तू अनशन में बैठ के अनशन में बैठ मतलब नहि छै भाना बहरा में इहो बैठते टूटि गेलै। आ पुलिस के तऽ एकरो पठा दे भाना जाते कतऽ रहे नहि रहे कोन गाम में रहे कतऽ से क्या के लए लाबलकै आ ओने देखली जे लटकल ई जे ए, जो छै जो मन तऽ छै एकरा खोलियो फेंक दी अपनी जो एकटा ताला हमहू कीन के ओहिमे मारि देबौ तोरो और के नहीं निकलऽ देबौ बड़ तू अनशन में ताला बैठे मारबै तू अनशन में अनसठ वाला नहीं रे ए ए एमे बुद्धि रहो कि नहि रहो कतऽ कहाँ से फेरो फिरे छी कोरोना लागतौ कोरोना कोरोने खातिर हमर कन्या के भगेली तोरा के दिन दशा लगै छै बोवेल कोरोने लागतौ तोरो कोरोना वाली के कतऽ की कहाँ कोरोना भेल हेतै, लागतौ तोरो। तकरा उठा के ले आनली नहि राखबै की दूर एक के दू चललै दिन हमरा नहि राखबै ये लॉकडाउन में हम ओकरो बियाह एना कए नहि छै लेबै ओकरो नहि भीतर एकरो नहि आबऽ देबै ई बाहरे मे रहतै। कतऽ रहो नहि रहो कोइ तोरो और के घर से नहीं निकलऽ देबौ तोरो और के नहीं घर से जब आए तऽ हम पछुआरे दे निकल भैया पकड़ना छै निकल न केना पकड़ ने निकलै तू छै, एना, पकड़ न। पहिने तोहर के छड़ पटाइत रहल ने पानि देबै चूरू ने खाय लए देबौ ने रहऽ देबौ जो मरैत रहू ओकर कारण से खनियो हमर अग्नि हरा गेलै बचि गेलै छुसहर खा पानि नहि तऽ एकरा कहलियै लॉकडाउन कथी कहै आ छै छोड़ दियौ चलू छोड़ दियौ एकरा वही डाल दियौ भले वही डाल एहिठिना रहबै एहिठिना अनशन वही डाल अनशन में रहतो हम हाँ, एहिठिना अनशन में रहबै सातो दिन बैठल रहबी ने के एतो एतो कोन सा पुलिस एतो चेक में लेतो चल जाइत रहत जो न अपन माय हेबी तऽ एबे अरे करबी न। टोपियो हटका जखनी ले हेबी छुतहर तोरे अरे छुतहर जो न। टोपी हटका ले जहिना हमरा कनिया के भगेली न तहिना तोरा आर के बुझली कनिया वाला कनिया के जे भगेली ह कहलकै केना ने गाम के रहू हरा बहु मागा चुमा लोग मरै छै टेंशन से ई बियाह कए के यार बड़ी ठाक से बड़ी खुशी भाग हमरा से जो कते वीर छै एहन सुन्दर कनिया लॉकडाउन में भेटल रहै ओहो कनिया भगा देलकै आब हमर फेर बियाह हेतै बियाह हेतै तऽ कहतै धोती छियै धोती तोरा बुढ़िया बड़ वीर छौ जहिना हमर कनिया भागलै रह न कनि हमरो दिन दुनिया हेतै ने तब देखाबै छियौ तोरा हम। नमस्कार ई हैप्पी मैथिलीके अखनी अहाँ सबके नीक लगैए तऽ सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब दाबे टा करब बहुत धन्यवाद नमस्कार।